भौजी के देखे गेल छलियै। हाँ तो भौजी के देखिए, हमरा गाड़ी पर जे कहीं नजरो पड़ गेल ना, सार आंख निकाल के गोटी गोटी खेलबौ। गाड़ी गाड़ी बड करी छ ना। हाँ। गाड़ी एहि पार होय वाला है। गाड़ी पार होय वाला है रे? कौन बेटा, कौन बेटा हमरा गाड़ी के पार कर, सार के तेकरा त हम दुनिया से पार कर देबै। तोहर ससुर बेटा। कट। रोल एक्शन। ससुराले हमरे दू चोटा नहीं तर तो बेटा थोड़ी ना होती, ससुर होती तो कह के चाही ना, कहला उ गाड़ी ल जाए करिए, हम गाड़ी उड़ी नहीं देबै सर, गाड़ी ल जाए के तो बेटी के ल जाए, गाड़ी हम नहीं देबै। रिएक्शन ले लो। रोल एक्शन। कट। मनोलक के गोल। हाँ, मनोलक ला लू नहीं एकर मनोलक। लेकिन यही डायलॉग से पहले मनोलक लगा देते, अपना दोनों कोई के जो डायलॉग है ना वही लय लगा देते। हम तो ठीक ही लगा देबी। लगा लेते। हाँ लगा देबी ना पहले। हाँ पहले डायलॉग, पहले डायलॉग। हाँ। रोल एक्शन। ए बड़ प्यार है ना तोरा गाड़ी से, आप देखा हम की चाल चली छियो, नई गाड़ी के चक्कर में ससुर के सामने मुँहे भरे गिरला तब कहिया। कट। 12 सेकेंड, 13 सेकेंड। एक्शन। टका हमरा पर जाए तो हो जाओ। कट। भेलै? हाँ। 14-15 गेली होते। हाँ, हाँ। ओहि हम डायलॉग कहलिए पार कर दे, हम ओहि से ससुर बेटा से पहले लगा देता। हाँ तोहर आ हम डायलॉग ल लेलिए कि ओकरा हम दुनिया से पार कर देबै। रोल। ना उ ना है, हम गाड़ी के न ल जाए देबै से कहली, ल जाए के तो अपना बेटी के ल जाओ से कहने छै। रोल एक्शन। तू अपने मने नहीं ले जाए देबू, उ देले हा त ले जातो। ए देने है त कथी देने अपने मने हो विधि विधान होइ छै देख। विधि विधान हम नहीं मानबै, केना मान जेबै विधि में, हमर मन भरती त विधि विधान हमर मन मानती तब ना हम विधि विधान मानबै। हमर मन भरती तब ना। कतऽ से सोलो? हमर मन भरती तब ना हम। ये हमर मन भरती। ये विधि विधान, अरे हमर मन भरतै त ला एक परी और। रोल एक्शन। ये विधि विधान के बात कर रे, पहले हमर मन भरती तब ना ल जतै। है फेरू बज छै। रोल एक्शन। एक सेकंड कथी हम बजलियै? हाँ, हमर मन भरती तब ना ल जतै। हाँ मन के चक्का। Roll action. तोहर मन भरुक चाहे नहीं भरुक, उ आयल ह आ कही रहलियै नया नया के बात कि गरी के बिदागरी करा के ले जाए, जा भेंट घाट कर लिहा। गौरी के नाम केला खोल दे, गौरी के नाम केला। हम तो मनोलक ओहिला न लेलियै, अहाँ के चढ़ा रहल छी गरी लेके, बुझलहुँ? हम चढ़ा रहल छी जानबूझ के, अहाँ के गरी से बड़ प्यार हब ना। नहीं तो हम तक हम गरीये के चढ़ा रहल छी अहाँ के, बुझलियै? मतलब मनोलक में हम न बजलियै। हाँ। गरी से बड़ प्यार है ना, गरी के बारे में। अल्लाह हाँ। लाइक वे हम खोले के मतलब अहाँ के। हाँ एक फुटेज रह गेलियै। रोल एक्शन। तोहर मन भरुक चाहे नहीं भरुक, आयल है तोहर सासुर, कहित रहलै या गरी के बिदागरी कराबे या ले जाबे। ये जो जो गौरी के अपने हमरे बगैर मर्जी से गौरी के विदागरी करा लेते सर, हम खून कर देबै ते गौरी। अच्छा देखी छी हमहूँ केना रोक लै छहु। भाई जे कथी दुनाल छला त फेन से कैंसिल कथी खा अभी के बड़ी खा अभी ते कैंसिल नहीं हाँ। ये लै ली लो। लेकिन गाड़ी ये बड़ी कहिला ओकरा गाड़ी पर बैठे छियै, वहु लागी देखत नगद है के बा कतरो ढोआ सारी स्प्रिंग वाला देले है ना। ये कहिला छूछा करै छी से कहू त बजैत रहै छै, बजैत रहै है कि एना के हम सब भीड़ दै छी त ओकरा करेंट लागि जाइ ढोआ धरू। हे लेकिन हाके में बड़ ई स्लेटर है। ये कहिला भीड़ छी कते बाजी कहू सुखरा बात कह त नीक लागत। छोड़ू अभी नहीं घर कथी कथी ला लेबै? कोबी ला लेब, कथी कही टमाटर ला लेब, हरियरका मिर्च अच्छा ठीक है इनका या ई बा ई बड़ी थुथुर रे। नहीं एगो बात कहूँ भौजी, सही में सार सोमवार पर हम देखले रहिए, ई कन्या से बेसी गाड़िए सुंदर है। हां ये बड़ सुंदर है, जाओ ना। कथी कथी कहलिए एक बार कह दू, भूल गेली। गई माय गई, बंधा गोभी, फूल गोभी, टमाटर, मिर्चाई, भंटा, एते चीज लिए के जा जा। गोर लगे छी बाबू। खुश रह बुआ, खुश रह। कट बाबू बात सब ओकरा टू शॉर्ट में कहू सब बात। ओकरा बुढ़वा के बजबी दर दोबारा पलटल के बात। गणेश बारी सब सब गाड़ी सुतारे वाला। रहो ना। रोल एक्शन। ई सब धरब हुआ आ कले सनेश बारी सब गाड़िए पे उतरा दित त होइते ना। ये सुखरा बाजार कनी देर में जाब, कनी गाड़ी पर से सामान उतरा दियो ता। कट। ए हमें जैसने सुतारब है त हम उतार देबे कथी होते नहीं असगरुआ। अच्छा ठीक है, रहबो करी त नहीं उतारी। ये अपन देवर न है, पड़ोसी के देवर है। रोल एक्शन। हम जे सनेश बारी उतारा। ये बउआ असगरुआ न है, जानो उतार दोगे न कनी। अब गाड़िया पर अति गाड़ी वाला नहीं तो चल जाता है। ठीक है ठीक है, जा बुआ गाड़ी वाला कहूं लेक भजती ओकरा। बाबू जानकारियो नहीं देलकै है कथी के हबर हबर में नहीं होते कह के फुरे लिया। ए अच्छा अब अब अही ला बैठे छी के कुर्सी लेने छी बाबू, रुक होते गाड़ी अही ले दाइ ले। नजमान कत है नहीं देखले, नजमान के अभी तक नहीं निकल लिया। चल आउट करेंगे चले, हम तो कैसे लेके छी के करिया आप देना सामान तमान उतार दे अही के सीधे कुर्ता है केला खोल दे। कुर्ता कल पूजा करके खोल दे के दोसर दिन बगल देखला न खोल दे भाई खोल सके। हां ना ठीक है। ये बेटा ना गेट खोल के ये बेटा ना आहा के ससुर के देख लिया। अरे मन रख ले पहिला हमरा के कथी कह देबै, तोरा गाड़ी के बिदागरी करावे आएगा। गाड़ी के घर वाली के छोड़ के तोरा आप तरह बौख देबै। ला ले अब ये छुपाइए के नहीं ना, कोई हाल में नहीं जाता है। अब वो कहती कुछ गलती भेले जे ना जाते, अब उ समझ हम कुछ कभी गाड़ी दिया लेकिन उ कहै छै बेटी दिया बेटी दिया। ओइ साइड जाओ ना, अहाँ उधर से आओ, अब बाहर जाओ सिस्टर। ला यही साइड यही साइड जाओ ना, साइड यही साइड कैमरा और से जाओ ना तब ना रिकॉर्ड होती। हम फड़की के आधा भांग मात्र लेने से कौन इना का केना खुद यही साइड से चुप ना कन के घर में। रोल एक्शन। केना रे सुगरा या कत गेल छला? ए आप जाए से न जाने छी संगी साथी में जाए से, जे दिन से बियाह करी ते दिन से घर चौक हमरा दिमाग भ गेल उ हंसी से ओहनते अबै। इनका सलो में बात करो सारा ई कहिए कि यार के बाजी है? हां कैला मुंह कैला ना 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 पहले सीन कटवा लो तब मारो। चुप ना। रोल एक्शन। गाली केना सुकरा कत गेल छला भैया? हम ना रह जुता देखल के आवे जाइन बुझ को हम ना रह जुता बाबू के घरे। की बात? अरे जाइए तो जाइए, गाड़ी गाड़ी वाला बात ला ले। भौजी जोरे हंसी मजाक कर, गाड़ी से मजाक नहीं करिए साहब, तब हम गाड़ी पर बात उठाबे। एक्शन। लुक हो केना सुकरा जा कहाँ गेल हला भैया? रे हम कत गेल छली छोड़ ना, तू कत गेल चले हा? एक्शन। करू ना बढ़िया से मेकअप करे छी रुको ना। ये एगो बात कहू? कहू ना दीदी। लेकिन हमर ननद चल गेली हीरा तो एको ठोप न बढ़िया लगी। ये दीदी आइए तो चले आए तो चल तो अति से बात है, लेकिन रहली तो बड निक लगैत रहे। हां ये भौजी केना चल गेल नहीं तो बियाह क के कट गए छोरी मिले वाला बात, मिले वाला बाते न। हां हां ये भौजी ओकर सोलो मारू। हां हां ये भौजी रहै छल त कते निक लगै। हां हां ये भौजी रहै छल त कते हे हमरा तरह तरह के मेकअप कर, रंग बिरंग के मेकअप कर दै छला। मेकअप एक डूम एक्शन। हां ये भौजी रहै छल त कते निक लगै छलै, हमरा रंग बिरंग के मेकअप कर छल नै। हां ये कते ओकरो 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 लो न सुन गे तोरे हमरा त बाप रे बाप कते मानी छला जेना के नहीं नहीं चाहे नहीं गे तोरा तोहर दोसर होता, हमर तऽ अपन दीदी है। आय हमरा न कह दै छली, हमरा हमरा दीदी के बड याद अबैया। तोरा अपन न। रोल एक्शन। गे तोरा, तू तो दोसर कोइ छै, हमरा तो अपन दीदी छला, बुझी ना हमरा कते सोचाया कनाय। हे कहीं नहि कान कनाइ, अहाँके बड हँसी छियै। हे ओकरा ए कनाइ है, बड हँसी छी ओकरा, ये नहि कनाइ। अरे लुकिया कनाय, बड हँसै छी। कला अरे लुकिया कनाय, बड हँसै छी। तब बुढ़वा अथी वाइट लग कनाइ, फिर मुँह देख के तऽ हमरा नहि बुझाइए कि अहाँके कनाइ ताले। हाँ एंट्री बुझला। रोल एक्शन। अरे लुकिया कनाय, मुँह देख तऽ नहि लगैया कनाय अहाँके। आब कथी करी? कनिया, गाड़ी पर सब सामान सब लोड कर देलियै। कते परेशानी तोर सब, बैठ के खाली बातचीत कर। कथी करी त? कथी करते? कपड़ा जे कीन के लेल हगा दै के लागी से कहाँ? घर में ले। तऽ लऽ के आबऽ ने, घरे में धायल रहतै, जाय के लेट नहीं हमरा। कट। हाँ, आब ओकरे अइहो बाबू कहली।